ढोरबा कबाड़ी वाला आ गया। ओ लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज लै जा जा। यो कथी वाला छियै यौ? आय। सुनू सुनू, कथी वाला छियै, कथी सब? लोहा टीना फूटल टूटल जूता चप्पल के जे है पियाज दै छै बदला। हाँ। प्याज दै छियै? हाँ हाँ। लोहा सब के दै छियै ना? हाँ। रुकू ने, एकटा हमहूँ छी रखने, बुझली ना, तऽ हमर प्याज कनि बदलि दी। हाँ तऽ लाबू ना, लाओ लाबू लाओ ना। लाओ लाओ लाओ। अरे वएह ने काज भेलै बाबू की। देख लीही आई कल लिया मिल गेलै एगो कस्टमर। आ लिउ लिउ। लाओ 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 लाओ। आ चिकन चिकन प्याज देब, सारा पाकल नहीं देब। बाबू तारू लाओ, तारू लाओ। आई आई। आ गया आ गया घोड़वा कवारी वाला आ गया। यौ घर हाँ। के तराजू राजू नहीं ने रखने छियै, किलो दियौ ने किलो। ए बता छी अहाँ। एक कात रहत अहाँके सामान आ एक कात प्याज। ओ से लाओ लाओ लाओ। देखिए देखिए गिर गेलै। लाओ। लाओ। हाँ हाँ। केते हमरा घर में अरे होतै बुआ। टूटल भांगल सब अथी धारू, सब धारू, रखल। धारू। लोहा से लेकिन बेर पर रुक मिलै जा बुआ। छै। यहाँ तो हमर सबके धंधा है, बुझलिए कि नहीं? यौ। यहाँ से लऽ कऽ जे है। प्याज तऽ बड़ नीक नीक रखले छी। और दियौ बुआ। नहीं नहीं, भऽ गेलै भऽ गेलै। भऽ गेलै? हाँ, हाँ। केना गेलै? हाँ। एकरा ना नीचा झुके के चाही, एकरा ना ऊपर होय के चाही। नहीं नहीं, बराबरी नहीं ना भेलै। नहीं, नहीं, 4 तऽ- खूटे में 3 खूटे जे हमर होलै। हाँ। आ 1 खूटे अहाँ के होतै। ये सुनू ना। हाँ, हाँ। अगर अहाँ नीक जकाँ देबै, बराबरी देबै, तऽ अहाँके बहुते हम लोहा ला कऽ देब। घर में रखने छी, आखिर लोहा के बाबू। कीमत छै ना। हाँ। और कन दऽ दहक, कन दऽ दहक। दऽ दियै। जनाना है ना। एते महंगा लोहा बिकाइ छै से तऽ अहाँके कस्टमर बुझले के है। पटिया भाग तब जाकर धंधा चलै है। ठीक से बात कर, ठीक से। ठीक ठीक। हाँ ले। ये। हाँ कहू ना। बड़ नीक अहाँ लागि रहल छी। यो तऽ अहाँ कोन खराब लागि रहल छी, अहाँ तऽ नीके लागि रहल छी। ठीक भेल? ई कोन, लेकिन अहाँके बिल्कुल सलमाने खान जकाँ लागि ई। रहल। हाँ, दिया दिया। ठीक है? हाँ। लू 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 लू। हे, मर्दाबा केना करै छै? हे, या, एगो गिरा। उठाओ बाबू। आइए। ए अहाँ के से है कि नहीं? ये कहलू की? हाँ। हम अपना बेटा लाइ के तऽ परेशान रहै छी। हमरा बेटा लए एगो कतौ देखबै, हम अपना बेटा के बियाह करबै। गे माँ गे, गे एते नीक खट्ठा खट्ठा बेटा यऽ, देखियौ तऽ एते सुन्दरो यऽ, हुनरो छै जे प्याज उयाज सब बेचै छै, सब चीज में सब रंग के बिजनेस करैत होबै ने, आ तकरा बियाह लेल एते लोचा भेल? लड़के के मतलब लड़किए के तलाश में हम सब गांव गांव छिछिया रहली हन, हाँ। भटक रहली हन, कोन कोन धंधा नहीं खेली। सुनू ना। बुझलिए? ई है हम- पांचवा धंधा है कबाड़ी वाला। है हमर एगो ननद, उहो कुमारे है, त करे हमरा सही ननद- में, सही में कहलिए? हाँ। त कुमारे लगाओ उहो ना। छमचिकनी। की भेलै बौआ रौ? वएह कह रहलिए, चुप आराम बात कर बात कर, बात कर, बात कर फाइनल। त हमरा खातिर जोगाड़ लगा दियौ ना। यौ अहाँ के त देखिए के त हम पसंद क लेली कि देखिए हमरा ननद के लिए अहाँ फिट बैठबै। रे चल, ओहि भगवान के सब दुआ के जे से नीक हमके लोक शादी जे नहीं है तुरंत सिलेक्शन आदमी के कऽ लै। लेकिन कुछो नहीं दिया भाव, गरीब छी से त बुझबे करै छियै। अरे छोड़ू ना खाली। हाँ। अहाँ के जे बहिन के कोनो तरह के दिक्कत नहीं हो। है बहिन नहीं, बहिन सबके त बियाह भेल है, नो नहीं दिता कहलियै। ओ नो नहीं भेलै। हाँ, हाँ। हटाओ, कोनो त लड़कीए ना भेलै। लड़की के देखबै त देखबै, देखे में जे लागै छै कि ऊ हेमा लिया, मालिनी। बुझलियै? लिया, लिया, लिया। दियौ ना। अरे हमरा बेटा में के जे खाली क्वालिटी बियाह है, हाँ, बुझलियै? सेट हाँ। से केकरो में नहीं भेटत। यौ, हाँ। त आब त हमर अहाँ ननदोसिया भ गेली, जाउ। इएह बात पर दू गो लिया, हैया। दा, दा, जल्दी। आ गैया, आ गैया। धुरमा कवारी वाला या गैया, है। आ गैया, आ गैया। धुरमा कवारी वाला या गैया। बाप, दू तो प्याज और दहक ना। हैया, हैया, हैया। यौ, हाँ। यहाँ डांस लाग करै छै त बुझाइ छै जेना सलमाने खान। आ गया, आ गया, ढोरबा कवारी वाला आ गया, है। आ गया, आ गया, ढोरबा कवारी वाला आ गया। यौ, अहाँ त बड नीक गीतो गा लै छी आ डांसो कऽ लै छी। अगर अहाँ प्रोग्राम कर सकबै त एक रात के त हम 5-10 हजार रुपया बढ़िया से कमा लेबै। बुझियौ, रे रामलीला में पाठ करैत करैत जे है। लिया, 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 लिया। लिया। तू धीरे धीरे देना जहाँ ना। अरे दै तब तऽ ना छियै। पनान बनतै। ये सेट कर ओकरा खाली कहू, बात। हाँ। लागे जेना भगवान अहे में सबटा हुनर भरि देलकै कुट कुट के। ये, की बाजै तब ना छी? हमर बाबू धन धन भेल है। देखियौ, कहै छै ने कि देवे वाला रहै छै तकरा छप्पर फाड़ के दै छै। से हमर ननद के किस्मत तेज है जे अहाँ सन के लड़का के हम पसंद केलिए। देखी तऽ जल्दी दिन तकाओ। बाप रे बा, मन कर अखने कऽ लियौ ओकरा से बियाह। एकदम कैला ने तऽ चट मंगनी पट बियाह हम अहाँ के करा देब। ओहिमे ये। कथी लेट लिअ, लिअ, लिअ। तक पाँच गो और दहक। अलिया, अलिया। बुझियौ कि अपने ई भेलै। हाँ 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 हाँ। आइए। हाँ। तऽ साइकिलो से राखै छी ने? सब कुछ रे, टूटल भांगल फूटल लोहा टीना चदरा प्लास्टिक हाँ। के जूता चप्पल सब लै छियै ना। देखिए तऽ पंखो रखने छियै। बाप रे, हमर ननद तऽ एकदम भाग के तेज है। अरे कहियो कहियो जे बढ़िया बढ़िया चीज हाथ लग जाइ है। आहाँ। बुझलियै? हाँ, ये होबे करै छै कबाड़ी वाला सब किछु सुनै छियै। धिया पुता सब लऽ कऽ चलि लिअ, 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 लिअ। उठा कऽ चलि अबै है। समझियौ, ई अपने चीज है। हाँ हाँ। हाँ। राखू, ई राखू, कोनो राखू। पराया घर में जाए है, हम कुछ दिन पहले अपने आयल रही घर में तऽ अभी जाए। तक अहाँके बियाह भऽ गेल रही। देखै छियै, देखै छियै सब चीज रखल है का। हाँ, से कोनो तऽ चीज के देखलियै। दिक्कत नहीं हो। ना, से तऽ हम अपने जानै छी कि कबाड़ी वाला के घर में कोई तरह के दिक्कत नहीं होइ छै। हाँ, हाँ। आ ओहू में अहाँ नाच गाना सब कुछ जानै छी। सब कुछ देखो। सब हुनर। जेना अरे बहे पूरा बैयर नाना दी। बढ़िया से बउआ, बढ़िया से। शोभा सम्राट वाला थिएटर में रहै छलै नहीं? हाँ हाँ हाँ। माय के माय के अरे माय, तऽ बहे बड़ नामी सच हो है, नामी गामी है ना। हमरा ओहिमे हमरा नैहरा जे है 324 महीना के दै छलै पाइ। हमरो नैहरा में आयल छलै हाँ। अथी में, दुर्गा मेला में। अरे बहे पूरा बैया रे नाना दी, आ पवनमा करे रे सो। हाय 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 हाय। ए, आ सैया जी के तोरा ला देहिया। हाँ हाँ हाँ। आ राजा जी के तोरा ला देहिया, तारा दिया करे पोरे पोर। हीरा के सैया जी बउआ। के रा तोरा ला देहिया, तारा दिया करे पोरे पोर। ले जाओ, ये रानी बन के रहते हमर ननद। हमरा तऽ ए। हमरा ने बियाह भेल रहे। अहाँ तऽ एहन एहन बात बाजि और के और दहक और दिल दहक। खुश कऽ देलू। लिअ लिअ लिअ। अपने मन से तऽ एक नंबर के बुढ़बक है। कनी ननद आ कही की देलियै कि हमरा तऽ प्याज बुझाइ छै खोइचा भरि देलकै। देखै छियै आरो कोनो कोनो बात टनगर टनगर बोलि के आरो मन गदगदा दै छी। ये हमरा जल्दी कहू ना, ये उ लड़की केहन है? ये सबटा बात छोड़ू, कहली ने ये हम मानै छै हमर ननद टॉप है। बुझियौ। लेकिन ए, सुनू ना। तखनी से केकरा से बतियाइ छै? की करै छै रोड पर हल्ला गुल्ला भऽ रहल है? नहीं, अथी के प्याज लेबे लिए, अथी के लऽ लेली प्याज घर में छलै। कथी के लेली हन प्याज? घरवा कबाड़ी वाला छियै हम। कथी के मुन्ना अच्छा छै तऽ कबाड़ी वाला छी तऽ की एहिके मतलब की डॉन छी ही? फूटल लोहा टीना चदरा जूता चप्पल सबके बराबरी प्याज दै छियै। ठीक है, कथी बेचली हन? ई रखल छलै कहिया से फेकल हैं? छलै। कथी बेचल के लता? हैया हैया। देखही देखही डिब्बा तऽ हम घर रंगेला रंग पेंट करेला रखने छलियै आ देखी तऽ गैस चूल्हा पर के लोहा। तो एते बेर समझाबै छौ तू बात के समझैत नहि रहै छी। फेकायले छलै तऽ हम फेकायल छलै। देखै छियै एहिमे रंग घोरि के हम खिड़की केबाड़ी के पेंट करै रंग छियै। लागि गेलै तऽ खराब भऽ गेल ना। खराब नहि भेलै, अभी हमरा पूरा घर के रंग ही के देख। पहिले व्हाइट सीमेंट मारि देलियै हन, आब एहि पर कलर चढ़ेबै। आइ देखियौ गैस के है के लोहा तऽ चूल्हा गैस पर के नहि भरबै छै कते दिन से तऽ कथी करबै? छोड़ू ना रे, अहिना जे है की भऽ गेलै तऽ? कुछो नहि आ भेलै। हमरा जे अपने आदमी बुझियौ किया कि जे है कहलकनि जे बियाह करा देब हम अहाँके। हाँ हाँ हाँ। सपना देखै छ तू बियाह करे? केकरा से बियाह करबी रे? नोने से कहलकै ने ओकरा ननद नोने से से बियाह कर। मुँह देखलियै ने पहिले कबाड़ी वाला से बियाह करते हम। बाबू! हम बियाह करते कबाड़ी वाला। बुझा हमरा अहाँके तोरा पते है, नहि ठीक है ओकरा। तऽ कह एखन। है तू बता भऽ गेलै हन। अरे ई मौगी तो ओनाहिते कोई भी बेचे वाला आवे ना सामान वाला तो ओनाहिते ही फुसला ले है पोलहा ले है जे हम तोरा बियाह करा देबा हमरा सामान दो तऽ सब सामान सब ठकि ले है की। हाँ, हम तऽ एनते ठक लै छियै। है हाँ। है कोनो पागल मर्दावा के नहीं छोड़ने भाई बिना ठकले। हाँ, हाँ। आ तू कोन गली के है छै? चल। ई मौगी घास कल है यो। घास कल ई नहि, घास कल तू छै। अरे अखने सब बात तऽ कहलकै जे हम अपना ननद से करा देब। एहन हाँ। एहन कते लै कते गेलै आसमान पर लऽ जाइ है सीधे धरती पर पटक दै है की। हाँ। बाबू। चल चल। ए, ए, सामान तऽ कम से कम दऽ दिअ। कोन सामान? ई जल के सामान प्याज दऽ देलियै। ई हमर काम के सामान है तऽ सामान दऽ दै छी। तऽ ई नहि देबै तऽ प्याज लाउ ना। हाँ हाँ। कुछो नहि मिले आब वाला ओते है। देर से हम बतियलियै यहाँ से से। नहीं प्याज मिलतो नहीं सामान मिलतो, आ ज्यादा बोलबी तऽ मुंह फुला देबो हाँ, सीधे। चल। है है सामान लाउ ना। या या भाई साहब कहै छौ तऽ सुन। बाबू मार बैठलै देखल है एक चमेटा। हम तऽ कुछो नहि बुझलियै रे बौआ, तखन से तोरा बियाह के बारे में कहि कहि के प्याजो ठकि लेलकै आ सामानो लऽ कऽ भागि गेल। बाबू बौआ। हमरा बुझाइ है कि हमरा किस्मत में बियाह शादी नहीं लिखल है। इएह बियाह के चक्कर में अपना सब कोन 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 नहीं धंधा पानी केला। की करियो, तोरा ले हम कते कष्ट काटे छी। आ ई पचमा धंधा में जे हो छौरी काल के उमौगी जे बियाह करा देबा अपना ननद से, ओहो धोखेबाज निकलि गेलै। सामान के सामान लऽ लेलकै आ प्याज सेहो लऽ लेलकै। देख अब हमरा बुझाइए बियाह नहीं होता। चल बौआ, अहिना चल। जे हम ठेला ठेलैत रहबा आ तू एहि गुमती पर बैसल रहबा, बुझला? चल चल। अब की करबै, ओनाहिते कुमार नहीं जाय बौआइत रहब, रान मरबा मर्दबा नहीं। चल बैस से ओकर धैल चमेटा खींच लेलक, बुझलक? प्याजो नहीं देलकै आ सामानो नहीं देलकै। अहि रे बाप, चल चल। पहले ऐसा नहीं था जो आज हो गया, पहले ऐसा नहीं था जो आज हो गया, धोखा खा खा के हम भी धोखेबाज हो गया, धोखा खा खा के हम भी धोखेबाज हो गया, पहले ऐसा न था जो आज हो गया, धोखा खा खा के मैं भी धोखेबाज हो गया। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडी के शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब, आ हाँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।